जल्दी चल बाप रे बाप केना के ऑटो पकड़ के भगले हम केना खेते खेते नहीं तुरंत तोरा चलते हमर नाक टिक से के कटि गेल। हां ई जे दोसर छौरा साथे जे तू भागल जाय छली बाप रे कते हमरा बहन कली मर जता हमरा बिना नहीं रहता के मर जता के भाग के लगा एगा मां का आई कते दिन से एक भोर से दू दिन से मर्दवा खैलक ने तोरबा आई थाना पर छै एक भोरवा से आई आ पिटीशन लिखा रहल छै आवेदन द रहल छै जे हमर बेटी के खोज दियो। हां ई त आई जका दौड़ल एलहुं तब देखलो ई छौरिया भागल जाइयो। हमरा ओकरे संगे जिंदगी काटता तोरा के हमर जिंदगी के नरक बना देली चोर हमरा चल कथि देखली रहे टकीवा में जो छोरा साथे तू भागल छै ने ओकरा घर में ने दुआर ने कथि छै। हम प्यार करे छी ओकरा से ओकरा बिना उ हमरा ने प्यार के भूत आ प्यार के भूत तोरा हम झाड़ देबो चिकर से। रोड पर से तमाशा करे छी ना निकला तो अपन बेटी के इज्जत नीलाम ए के कालू ही तू रोड पर जे भागल जाय छली से नै हां तो कथि देखली छोरा मर्दाना आई बढ़िया से दाई चल चल हमर जान चल गेल हमर जान बाप रे हम त आटा दिन कर सबके बेटी दिहो लेकिन हर कुलक्षणी नहीं दिहो। आ त जिंदगी भर मुंह देखावे लायक नहीं रहले एकर बाप ने हमर से बेटा। तोरा ओते तोरा कहले बियाह करे के छ त नीक घर में तोरा हम बियाह करबो राजकुमार लड़का से हम नहीं करबो तोरा पसंद से बियाह तू हमर बियाह करबी तब ना हम ओकरा संग भागलिए हमर पसंद के किया ना बियाह करली छोड़ ना टीवा के त थाने पर खिचड़ी जिंदगी भर जेल के हवा खिएती हमरा जान दे माय। हम ने जाने छली सपना में देखे छली जे एहन कलमुही हमर बेटी हेतै आ से केना के ऑटो पकड़ के टेम्पू पकड़ के भागल जाय छले। कत जाय छली गे कत जैती रे भाई के भाई के कत जैती रे जतौ लागे जति ओता तोरा तोरा त आब जाय छौ एहन अथी करबो जे कोई दुनिया में मैं नहीं कहने हेतै से तोरा हम जाय के कर। अगर कनी डर और नहीं थी ना त हमरा के भाई के चल जती ट्रेन पकड़ के दिल्ली बुझले दिल्ली जती रे दिल्ली में त गली गली जे छै से पिल्ली रहे त सुहानी द के तोरा खोज लतियो तोरा चल चल बाप रे हमर जानू चल हमरा भई रहे त कहि रहल छी आ कहै छै जे बेटी कत गेल सब हमरा चुटकी लल छै बाप तोहर जे छै कानैत कानैत थाना पर गेलै आ जे छै से ओत जे छै से आवेदन लिखा रहल छै सब पुलिस दरोगा के प्यार पकड़े छै जे सर हमरा बेटी के खोज दियो। गई ला शरम बाप के त मोह दे गई बाप के मान मर्यादा के कते बेटी ने मिलली गे छोरी प्यार करे छै भागै छै त कुछो ना हम भागलिए त कथि भागलो बाप दादा के हंसी भागलो तोरा तोरा एतेक जे छै से जे रंग के कपड़ा लत्ता मांगे छली से दै छलियो मोबाइल मांगली त मोबाइल देलियो तोरा जे छै से पढ़ै ला जे स्कूल में कहै छली जे कोचिंग कहै छली तत्ता देलियो। देखी त ओन्ने जे ताकै छै ओन्ने जे ताकै छै एकदम कुत्ता बनल रहै चल चुपचाप अरे my ना सुनी ना उ हमरा बिना नहीं रह सके जा हम ओकरा बिना नहीं रह सके जा हमर जिंदगी के बढ़िया से कुछ कुछ जाला कर के एन्ना तोड़ देबो चिकन से उ तोरा बिना नहीं रखे छै बड़ प्यार के भूत त हमरे नाम छै लालमुनिया आ तब हम उतार दै छौ बढ़िया से आ दुनिया से मेटा देबो ज्यादा अथी करबी त दुनिया में नहीं रह देबो। दुनिया में हमरा कते देर तू बांध के रखबी कते देर पेड़ भाग देबो हम माय माय गे माय आ गै छौरी बाप रे बाप ई खत्ता नाला देखो हमर जान चल गेलै गै कलमुही आई मार देबो बचिया के बेटी कत जेबी बाप रे बाप कते प्यार के भूत सवार हो गेल हन प्यार के भूत सवार हो गेल हन तोरा हम जहर सब हम निकाल दै छौ हम जहर के आके मर देबो नहीं रहतो एकटा जहर खा के मर जिया त हम झेल लेबै लेकिन तू जे छै से जीते जी जे छै से एना के सबके माथा पा मान मर्यादा हटेबी से हम नहि झेल सकै छी। एकटा बेटी के खुशी नहीं देखे ले चाहै छी ना और बेटी जन्मा लिया मर देबो तो देख ले तू चुपचाप जल्दी चल चल आई चल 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 ले जल्दी चल ले आई त मिर्गी झाड़े छौ जल्दी चल गेलै खेत पर पटबै ला गेबो नहि केलियै हमरा त अंगने से फुर्सत नहि चल देखियो देखियो भेट गेलन बेटी हां मुरली भेट गेलन बाप रे बाप ई त नाक टिकट कनिया एना नहि बाजू एना नहि बाजू अहाँ केहन पहिले कहता एगो चीज ई बुझथुन लुलिया काकी बड़ दूसर छलखिन दोसर के त अनका दूस के लड़बड़ी अपना काचे काचे बड़ी निकलता सुनै छी बुझलखिन ना त ताहि दुआरे आइ काचे काचे बड़ी निकलै छन अनका नहि दूसल करथुन बुझलखिन ना तखन समय ककर केहन होइ छै से केओ नहि जानै छै हाथ जोड़ जोड़ के कहै छी एहन बात अहाँ नहि कहू एहन हमरा लगन सवाल नहि करू आइ दू जाने दिन से से हमर हमर नसीब एहन भऽ गेलै से कहत पहिले दुनिया से जीत के चलि आबै छै लेकिन अपन बाल बच्चा जब कल कुलक्षणा भऽ जाइ छै कल मुही भऽ जाइ छै तऽ सब लगन सिर सबके झुकाबै बेटी जे प्यार मोहब्बत करे तऽ भागे छै से कुछो नहि हम कौन सबके खराब कर बेटी लिए तऽ मैं ताहि दुआरे कौन खराब कर सबके लिए? फिरै छलै कि ने आइ तऽ नाक कटा देले सुपनेखा बनि गेलियै से कथी पहिले ना कटा कहू ना, देलियै? ना? दोसर के बेटी तऽ ना के ना सुपनेखा कटल बनलियै। एतऽ तक तऽ दुगो बाल बच्चा रहै छै सेहो उड़हरि जाइ छै हम तऽ जवान छियै कहाँ रहै छै? उड़हरि जाउ कैले आनलियै चल जेतै मर्दावा ककरा साथे गेल एहन छलै केला चल बात छै जेतै मर्दावा अहाँके साथे। बड़ लाज शरम नहि हमरा नहि लाज कतऽ शरम से हिनका नहि लोक होइ छै, भरोसा दै पति छै कि एहन एहन बात की रहै देबनि, छै ओकर बात सब सुनै छथिन केहन केहन प्यार एहन होइ छै ने चारि गो बाल बच्चा रहै छै ने सेहो मौगी चल जाइ छै बुढ़वा संगे हम तऽ काँच कुमार छियै हमर पूरा हक छै संगे चल जाइ छै तऽ जकरा जे मन होइ छै से करै छै तऽ वएह सीखू आ वएह करू कथी आ सिखै गलती छै? करू, चल ककरो नहि जाउ सिखै छै। बुढ़वा संगे हम 75 किया बुढ़वा हम जमनका संगे प्यार करै छियै जमनका संगे अहाँ जे छै से बड़ बुझनुक भेलियै अहाँ जे एना श्रेष्ठ भऽ कऽ कहबै तऽ ओ बड़ के आशीर्वाद जे छै से आशीर्वाद लगतै तऽ ई गलती केलकै आशीर्वाद दियौ ने। बंद करतै ना मछली भऽ गेलै तहु एहन बात बजै छियै हम ओ मानै छियै जे बर्दाश्त करे वाला छै तऽ कोनो माय ई छथिन बर्दाश्त करथिन लेकिन कुपात्र जन्म लेने छन एकरा सुनत एकरा घर में लऽ जात बुझलखिन आ घर में दोसरो संगे लड़ै छन ई नहि जे गलती केलहुँ तऽ हम महसूस करब से नहि एकरा बान्हि दिहथिन अच्छा आ बान्हि घरक दियौ। छत्ता अहाँके बेटी जे कोन करम करत अहाँके बेटी के अपना बान्हि दियौ ने लाज नहि यऽ शरम नहि यऽ हमर माय के भड़काबै छियै हमर बेटी नहि केने छै काम। बेटी करने नहि छै अहाँके बेटी उड़ारि जायत देख लेब हमर शराब यऽ चुप नहि गे चुप नहि गे आ किया ना बजै छै किया ना बजै छै हमर करनी तेहने ने भऽ कथी करनी करलियै कनि सुनो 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 गाम में नाक कान जे कटबै छै लोक से हिनकर बेटी इहो नहि समझै छै भगवान हो ये भगवान। सुन कहलहुँ कि अखन एकरा प्यार के भूत सवार छै अखन एहन जे छै से नहि देखो ने, देखो ने, करै छै। अखन बिलाइ नहि जेना बिलाइ के दूध के सुंघानी लगै छै हुलुक बुलुक लगै छै इएह सुंघानी भेल छै अहाँ एहन बात जरल पर नमक नहि छिटियौ आ जे काम से जाइ छै से हमरा जाउ। जिंदगी में आगि लगा देलियै तू हमर खुशी जिंदगी में बर्दाश्त नहि भेल संस्कार जे हिनकर छै से पहिले कहत हाँ, ने हैं? एकरा अब तऽ नहि मारथुन कहै छै ने घर घीच के लऽ जाओ तऽ तखन एकरा घर में बंद कऽ के मारी हथिन घर पर नहि तऽ की करौ लेकिन अहूँ के कहै छी आब जे बोललियै से बोललियै अहाँके बाप दादा के हंसी भए गेल यऽ बाप दादा घर में बेटी बंद के करके होदै छथिन, राम बाप कहीं के दादा के धोती छनि। धोती अपने सब तऽ हम लड़ू चारि सटका चारि झटका ऊपर से। अहाँके चारि झटका देब हम। नहीं, नहीं, कनी धोत काटी हमर माय कुछो कहबे नहि करै छै। ठोक दाबि कऽ मारि देतै अहाँके ठोर दाबि कऽ मारि देब हम। हाय, हाय, ई मौगी बड़ सठिया गेलै हन। हम सठिया गेलियै बेटी कुमार बाते नहि से नहि कुमार बजै चुप रहै छियै। मौगी बड़ छै अथी। दुनिया धोत छै, काटी कहीं के। उड़हरि जाइए ढरहरि जाइए पहिले देखी तऽ केहन केहन तेहन चुगलैया छै सौंसे गाँवे गाँव सबके खिस्सा करतै सब लग जेतै कते गारि बात सुना देला एनाही कऽ कथी गारि कते मरद मौगी ओकर हमरा बेटी उड़हरतै तऽ ओ अथी होइ छै ओकर बेटी उड़ै छै तोरा तऽ अखन हम नहि केनिया जे छै से बस बस छोरा मुंडा दू से मिनट बात नहि करै छै पहुँचै हमर छी। बेटी हम नहि जानै छियै से ओकर पुतहु हुआ बात करै छै दोकान आ 2 सेकंड लग नहि जेतै तऽ तू ओकर कतऽ से कतऽ छक्का मारि देतै रहे चिक्का पार भऽ जेती रहे लक्ष्मी तै ने अखन तऽ उएह गारि बात देलकै ओहन ओहन कते भरि गाँव में हमरा रास्ता नहि चलऽ दैया मार डाल देना हमरा आर के वादा करने रहियै मंदिर में आवाज द्वार बंद के कर। आवाज बंद कर। कर देबो ना तो बंद कर आवाज नहीं तऽ हम आज तोरा जे छै इएह जे छै से टका सौदा तू दिन छी केहन चुपचाप चलि गेल रहियै तऽ तालाब के रोड पर तमाशा करै छी हमर खुशी नहि देखल जाइ छै तोरा पहिले ने सुन आब ओना नहि समझबी तू पहिले सुन। आब आवाज नहि कर आवाज आवाज नहि कर हम एना नाम कऽ जाइ छै। कथी करलियै से हम झाँपि बुझा लै कऽ छै, देबै। झाँपि पर चला कथी के ला सब लोक से कथी ला कथी ला ई नहि सुनते हम कथी ला हम कथी ला कहै छौ जे मुँह झाँपि कऽ चल जे कोइ नहि चिन्है आ चुपचाप तोर घर में जाके बैठा देबो हम नहि घर में नहि बैठबै कतऽ जेबही? हमरा ओकरा से बियाह कर दे मैया गे मैया ई ओकरा ओहि छौड़ा वाला भूत सवार भेल छै आब हमरे नाव छै ललमुनिया बढ़िया से भूत उतार हमरा आबै छै बाबा बाबा हमरा मारबी तऽ हम खा दै छौ आइ घर में नहि फसरी लटका के मारलियै फसरी